विकास वत्सनाभ युवा कवि, अँखिगर कवि विकास वत्सनाभ लग युवापनके उत्साह छनि, मुदा ओहिके सङ्गे सङ्गे वेदना सेहो छनि। एक दिस जतऽ ओ प्रेममे वितान लै छथि, प्रेममे रङ्ग भरै छथि, तऽ दोसर दिस शहर जमीनी यथार्थ जे छै तकरो ओ से अपन कवितामे से बहुत गम्भीरताके सङ्ग अनै छथि। प्रेम आ समकालीन यथार्थ दुनू दू चीज होइतो प्रायः एके चीज थिक। एकहि समयमे प्रेम घटै छै आ एकहि समयमे कोनो अन्य तरहक घटना। यथार्थ सत्य तऽ प्रेम सेहो सत्य। एहि कविके दूटा कविता हम एक संगे सुनबैत छी। पहिने प्रेम प्रेम कविता आ दोसर जे समकालीन यथार्थ छै से। पहिल कविता जे प्रेम कविताक शीर्षक अछि सोहर समदाउन। सोहर समदाउन ई प्रेम कविता। कहियो बाट तकैत फुलाइ छल अहाँक आंगनक गुलाब, गुलाबे सन फुलाइ छल अहाँक ठोर, बन्न आँखिमे कतेक इजोत छल ताहि दिन। कहियो बाट तकैत फुलाइ छल अहाँ आंगनक गुलाब, गुलाबे सन फुलाइ छल अहाँक ठोर, बन्न आँखिमे कतेक इजोत छल ताहि दिन। आब ने बाट अछि ने बकियोता, आब ने बाट अछि ने बकियोता, टगियबै छी एसगर अतीतक ताग, फूजल आँखिमे कतेक अन्हार अछि आब। ओना हमर आङनक चम्पा तकैत अछि एखनो अहाँक जुट्टीक बाट, गुलाब की ओहिना फुलाइत अछि अहाँक आङनमे? चम्पा गुलाबक हमर अहाँक आङनमे लिखल जाइत अछि प्रेम। चम्पा गुलाबक हमर अहाँक आङनमे लिखल जाइत अछि प्रेम। सिद्धान्तक मानक भाषामे सिन्दूरक लिपिसँ ई भाषा किएक नहि पढ़ि सकलहुँ हम अहाँ? अहुना अभागल सब दिना रामे रहला। सीता होइत छथि नियति। जिनका नामक पूजती गौर सएह भऽ जयता राम। मोन हैत सुदर्शनक कथा, सुदर्शन मोन हैत सुदर्शनक कथा, कहियो काल हारियो के जीतैत अछि लोक। अहाँक कोहबर हमर जीतक तगमा अछि, अहाँक सोहर लेल भरि हाथ समदौने गौने छी। अहाँक सोहर लेल भरि हाक समदौने गौने छी। ई जे दोसर कविता अछि एकर शीर्षक अछि नौलखा अरिपन। ई प्रेम कविता से सर्वथा फराक अछि। प्रवास हमर नियतिक गोदना अछि, जाहिठाम सियाह मोइछसँ गोदल अछि हमर जन्मभूमिक नाम मिथिलाक्षरमे। प्रवास हमर नियतिक गोदना अछि, जाहिठाम सियाह मोइछसँ गोदल अछि हमर जन्मभूमिक नाम मिथिलाक्षरमे। विमर्शक सिमरिया घाट पर राजेंद्र सेतु जकाँ ठाढ़ हैब नहि अरघैत अछि हमरा, अस्तित्वक द्वंद्वमे मगहसँ मिथिला होबय चाहै छी हम। विमर्शक सिमरिया घाट पर राजेंद्र सेतु जकाँ ठाढ़ हैब नहि अरघैत अछि हमरा, अस्तित्वक द्वंद्वमे मगहसँ मिथिला होबय चाहै छी हम। महफाक कहरिया सन विस्थापित जिनगीक अर्थहीन ओजन ढोइत पढ़ै छी कखनो अलबेयर कामू, कखनो विद्यापति। कल पर स्नान करैत तीतल वस्त्रसँ देहक पेंटिंग लिखैत हमर नायिका एखन डूबि गेली अछि स्विमिंग पूलमे। कोनो नगरक किलकारी सुनयसँ पहिने कटलहुँ अछि अपन पुरैन अपनहि हाथे। एहि जिनगीके जड़िमे एकटा आत्महत्या अछि पहिने। कोनो नगरक किलकारी सुनयसँ पहिने कटलहुँ अछि अपनहि पुरैन अपनहि हाथे। एहि जिनगीके जड़िमे एकटा आत्महत्या अछि पहिने। चानी सन चमकैत एकटा निशाभाग रातिमे चार मीनारक अंगनामे नौलखा अरिपन लिखैत करेज पर पाँचो आंगुरक समवेत थप्पा मारि कहियो चिचियाइत हमर चेतना मिथिला मिथिला मिथिला।